तू सब एहिमे नाक नाक कान कान कटा कटाबे के कोन बात है यौ? आरो महिला सब है कि नहीं पोस्ट पर नौकरी करे जाए है कि नहीं है हमरे बहु एकटा दोसर जाए। महिला के तुलना हमरा से हमरा परिवार हमरा खानदान में कथी नहीं भऽ कर रहल छै जहिया से बहू के भेजऽ लगले हन बाहर एहि नौकरी करे ला तहिया से जे छै घर में कखनो खायल ओन पचै नहि की करिए सबटा काम काज करै छै जकरा घर में बेटी पुतोह रहतै से साउस करतै काम लेकिन की करिए आब लव लोकतार हमर पुतोह छै लेकिन बड़ पढ़ल लिखल छै तऽ ओकरा जे काम अढ़ेबै सेहो नहि भऽ सकै जे जे मन आबे से से हम तोरा कर की जे दियौ जे मन आबे आँय? जे जे मन से से हम तोरा कर दियौ जा जा हट जा गई मटन की तमाशा करत रह साला खायल दाना नहीं पचे दे जखन जाइ छी खाय ला खाय ला बैठे छी के रे ई की चाही भेलै उ रे? चाही ना करब ओना करब ना ई लबै जेते छियै ने नौकरी कमा। करे ले बुझली ही नौकरी करे ला हाँ आइए कनिया अहीं बौआ, की कहियो मे करैया? जे बाबूके तबियते खराब रहै छै आँ हिनको डाँढ़मे दर्द होइत रहै छै कमायवला एकटा ई घरमे नीक जकाँ मेंटेन नहि हो पबै छै कोइ चीजके आइ नून तऽ हरदी नहि हरदी तऽ घर देखके तऽ लोक पता कऽ लै छै ककरो अवस्था की छै हम नौकरिए करबै पढ़ल लिखल छी तऽ कोन प्रतिष्ठा चलि जेतै कनिया सुनू अहाँ बड्ड नीक अहाँ बात बोललहुँ नीक संस्कारी कनिया छी अहाँ नीक खानदानी बेटी छी अहाँ बोललहुँ सब बात हमरा बड्ड नीक लागल लेकिन एकटा बात अहाँ हमरा कान खोलि कऽ सुनि लिअ जे हमरा खानदानमे कोई औरत आइ बाहर नहि गेलै हन आ नहि नौकरी करै लए मर्द कऽ के आनलकै ने औरत जे छै से खेलकै अगर एक साँझ भूखो रहि ओहि जाइ औरत के मजबूरी रहल होतै कि उ पढ़ल लिखल नहीं रहल होतै न तऽ वह हमर टांग में उठा देने एकदम सही रहितियै। कहि रहल है बुझली ने चुपचाप घर में जो आ खाना बनो खो आ जादे नौकरी उकरी के चर्चा करही तो दोसर मौगी सीख लेलक हन जे चश्मा लगा के स्कूटी पर बैठ के जेता है की भऽ गेलै की भऽ गेलै खबरदार कह देलियो हमरा घर में नहीं सब चलते जे कल मुंह फुला देबो तोरा मैया गे मैया कोन कथी के हल्ला छै एने आउ एने आउ कहै छी की कनिया कहै छै कि जाय हम पढ़ल लिखल छी तऽ सब जाइ छै नौकरी करै लए तऽ हमहूँ जेबै नौकरी करै लए हट नौकरी करे ला जेतै बैसल बैसल खतै कि भर तारी तीन बेर दिमाग तिमाग घसक गेलै है की हमर नहि घसकले हँ घसकल हँ नहीं नहीं ओकरा नौकरी जे करतै हाँ ई ई विचार के देलकै के देलकै समझाइ विचार पूछा ना के देलकै विचार हाँ कनिया तोरा कोनो चीज के दिक्कत होइ छौ दिक्कत नहीं होइ छै तोरा यदि दिक्कत होइ छै तऽ कह हम अपना आप के बेच कऽ ओ पूर्ति करबा हमरा नहीं शौक होइए कि हमरो पक्का के घर रहे तऽ हमरो ससुर नीक जकाँ कोठारी के कहै छी जे कुर्ता पहिर के धोती पहिर के दूरा पर बैसल रहैत हमरो कहै छी जे 2000 के सूती साड़ी हमर साउस रहैत पहिन ले हमर घरवला नीक जकाँ पहिरैत ओढ़ैत नीक जकाँ रहैत एतबा कमा के बेटा लबै छी जे नूने तेल में चलि जाइ छै तऽ हम पढ़ल लिखल छी तऽ कनिया ओकर हम ओकर बुझै यूज हुअके छियै चाही ने लोग के बहुत किछु के इच्छा होइ छै बुझल ने बहुते इच्छा होइ छै बिना कर्म केले कोई किछु नहि इच्छा होइ के छै। पाछू नहि भागै छै लोग देख महिला के काम होइए घर के काम काज केनाइ बुझली ने यहाँ सबके भूल नौकरी गेल। केनाइ नहि हमरा खानदान में कोई जे छै कनिया महिला आधे नौकरी पेट आइ तक नहि खाओ केलक लेकिन मान मर्यादा से घर में रहू महिला जे छै से भगवान बनेलखिन जे घर के लेल मरिया आ तऽ मर्द मान मर्यादा बनेलखिन ने बाहर के लेल। पेटारी में बंद कऽ के लेने चल जे है चीरा पर चुपचाप जब फेर कह दिला जा दे दाइ गे मुंह दाइ। मुंह फुला देबो सीधे मारते जा मारते जा जा, खाना बनाबो नहीं मारा पीटी नहीं जा आ जाओ तू घर जे जाओ। छै छोड़ा नौकरी घर खोज जाओ। अपन नौकरी नौकरी कर खोज। काम काज तऽ करबे करै छी कोना कोनी हो दोगा दोगी तऽ काज करबे करै छी हैं पाइ कहियो साग नहि, कहियो नहि। सब्जी लेने आबै छै हमरा अपन कतौ चाही जे होइ छै हमहूँ कऽ लै छी इहो कैये लै छै तऽ ओकरा नौकरी करऽ के कोन जरूरी छै नहीं मंगला हमरा बुझाय कोई एकरा कान भरै है हमरो एकरा सएह घर में लगैया। आके। कान भरने छौ नहीं देखा देखी पर ओनाही देखौंस लागै छै सुन हल्ला गुल्ला नहीं कर लोक सुनतो तऽ की करतौ सबटा पढ़ला लिखला जनानी सब नौकरिये करै छै हम आबै छौ दूरा पर घर के बर्बाद करऽ पर लागि सानी गेलै उनी लगेने चल ई मौगी भऽ के जेतै नौकरी करे तऽ मर्दाबा की करतै आँय मर्दाबा चूल्हा फूकतै ई तऽ हरगिज नहि भऽ सकै दोसर के मर्दाबा नहि लागी आ दोसर के मौगी नहि लागी टंगरी हाथ तोड़ि देबै आ बैठा देबै घरमे जहिया नौकरी के नाम लेलकै आ नौकरी करे ला गेलै बेग लऽ के तब हम देखा दै छी एकरा एते एते दिन घरे रखलक हन ए सुन सुन तोरे वहाँ घर पे जाइ छलियै कहा ना हैं? की मतलब कह न एते शरीफ से कह न नहीं हो की? दिक्कत चले है अभी घर में की कहिया कनिको शरम उरम होय है हैं। कते दिन भेलै पाइ के देख वएह पाइ लऽ के हम सोचलियै बिजनेस करे बुझल हाँ। पूरा बर्बाद भऽ गेलै दोकान खोललियै बुझल तऽ हम एहिमे उधारी देखिए सुनिए तते की? लागि गेलै ने एहिमे हमर की गलती है ओ हम बुझै छी तोहर कोनो गलती नहि है गलती पूरा हमर है लेकिन की करियै उधारी पूरा खा खा के कोई पैसे नहीं देलकै बुझला कहाँ से दिया हम तोरा हम ओकरा मना कर दिलियै जे खा खा ले पाइ नहि दिहे ओकरा नहि, कालू के गलती हमर छलै ओना हम असुले छियै पूरा पैसा तऽ आब पूरा हम नहि, एक नहि, और सुध तू मुड़ देबै 5 साल में तू उसल 5 साल में पैसा चाही 5 साल कते भेल 6 महीना भेल हन बुझला अरे तू 5 साल में उसलबा त 5 साल में पैसा चाही कि पैसा नहीं चाही नहीं हमरा? तोरा हम एक दू महीना में केन हैं? व्यवस्था आब कऽ जे के बेर दै छियै। मौका देब कहियो एक रुपया फूटल कौड़ी भी हाँ हैं? दिन भऽ गेलै ज्यादा हम करारी तऽ तोरा एके महीना पर लेने फेर? रहिया उ गलती हमरे है कोई दिक्कत नहीं बुझल हा फेर ज्यादा बुझल- गुस्सा नहीं कर। गुस्सा केना ने करिए, पाइ रखने रहबो गुस्सा नहीं करिए। सुध चले है ना हो? सुइद चल, सुइद चल, सुइद चलते मतलब 5 साल तक तू कहब हम भाई नहीं जाने छियै, तब हम की करबै? नहीं, जाने के नहीं छै, साइन केने छियै, उठा देने छियै, तब की चाहिए? हमर पैसा व्यवस्था के दह तो दुकान चले नहीं चले ओइसे कोई मतलब नहीं है। दुकान हमरा तऽ पैसा- बंदे भऽ गेलै हो। बस ओहि सब बाहर जाइ छियै बुझल है, अब ओहि सबके चक्करमे हम नहि पड़ब। बाहरे जाइ छियै कमेबा खटेबा तऽ हम तोरा 1 महीना 2 महीना के अंदरमे हम पटेबा, हमर घरवाली तोरा दऽ देतऽ। आओर कुछो? सीधा आंगुल से घिने निकले है तऽ टेढ़ करे पड़तै हमरा, ताहि लऽ के तऽ हम हमरा तोरा पैसा जोरे झगड़ा करै छियै? अगर नहि दैके रहितै तऽ अभी झगड़ा करतियै, गाली बात दितियै रहए बुझल? ओ, गाड़ी बात देले है, गाड़ी बात। प्रेम से कहै छियै, प्रेम से उल्टे माना। चोरी उल्टे सेना जोड़ी। जा दऽ हमरा देबा, पैसा बुझल? व्यवस्था टेंशन करे है चाही। अपने हो। आ ओहो 1 सप्ताह में। आ नहि तऽ सुनऽ ने, 1000 रुपया आओर दऽ ने, बाहर जाइ छी। मतलब सबसे बुड़बक बोरा कक्का नहि, एगो रखना ही छ आ दोसर फेर दऽ ओ दियौ। देब हक तब ने, जल्दी जेबै तऽ जल्दी देबऽ तोरा। या हम काज कर छी, एक बेर तऽ फँसिए गेल छी आ फेर नहि फँसू तऽ की? कोइ अपन बात घर नहि। फेर फँसाउ। छलै काम दिया तऽ काम तऽ एकरा मिल गेलै, पैसो बहुत बढ़िआँ देतै। अहुनामे कहाँ छै कनिया? कनिया के छै? ए दीदी, गोर लागै छी ने। घरेमे रहै छी, खुश रहू। पैसा की? हम ने घरे छियै ने, बैसबै तैयो आ नहि बैसबै तैयो। से कहू, अहाँ जे हमरा कहने रही, हाँ, बुझलियै, से भऽ गेल। मिठाइ खियाउ। काज ला? हँ, काज भऽ गेल आ महीना अहाँके 20,000 के देत, बुझलियै? लेकिन लिखी अथी लिख आ, पढ़ै लिखै वाला काम छै, मतलब लिखा पढ़ी वाला ऑफिस के काम छै, बुझलियै? ठीके छै, समय से जेबै, समय से चलि अबै। हँ, तऽ घरसँ 9 बजे निकलि जायब। 1 घंटामे पहुँचे जेबै। कहबै मंगला बौआके छोड़ि देता, गाड़ी तऽ नहि है अहाँके, तऽ आ नहि ये तऽ दीदी, टेम्पूसँ चलि जायब। तऽ 20,000 दरमाहा भेलै हँ, आ ऊपरी एने ओने के जोड़ के से तऽ 25 ओतऽ 30,000। रहबै, सुन, ओतऽ रहबै अहाँ अपने ना, अपना मे तहन तऽ- विचारै छियै तऽ भइए जेतै की? देखियौ, जतऽ लोक बैठे छै तहन टांग पसारै के जगह मिलै छै। तऽ अहाँ जे ऑफिसमे काम करबै आ धीरे धीरे ओहिमे रहि जेबै, तहन ने मने सब कुछके अहाँके बुझि जायत जे हँ, ई बढ़िआँ आदमी छै, तऽ आओर धीरे धीरे बढ़त, अहाँके हँ। वेतने बढ़ा देत। से पहिले कहू, तनखे तऽ एहिमे कोनो ई तऽ अथी बड़का छै? खुशखबरी आँय? सुनेला ने हमरा। अहाँ जखन से कहलियै हमरा कनिया, हम कहलियै कनियाके बड़ दुख तकलीफ छै, हम ओतबेमे पड़ि गेलियै, बुझलियै? आ तहन दीदी, अखन फोन नहिरा एला के तऽ देल सब किछु करै छै तऽ लोग हमर दुख नहि पतियतै की? दुख किया ने पतियेतै कनिया, से कहू ने? जकरा नहि बीतल हेतै से, हमरा सबके बीतल अछि तऽ नहि बतियेबै? कथी के मीटिंग भऽ रहल है? है तऽ एलथि मंगला मीटिंग बौआ। नहि होइ छै। मीटिंग कहाँ होइ छै अहाँके? अहें आके हमरा बुझा कनिया के भड़काबै छी की कान हम भरै की छियै? भड़काबै छी? जे अहाँ- सुनू ने सुनू पहिने। ने, अहाँके कनिया हमरा कहलक जे हमरा की कहै छै, देखै छथिन कते दुख तकलीफ होइया, से कनि काम हमरा खोजि दोत। अहाँ नहि जाइ छियै काम करै लए, तऽ पढ़ल लिखल छै बौआ, काज करतै तऽ एहिमे कोनो खराब, से कहू पहिले? 20,000 के महीना देतै। अहाँ केहन बात करै छी जे अहाँ उपरियो घरसँ भुला आमदनी लाबै छै। छी? से 20,000 कहू के तऽ महीना देतै? हँ, 20,000 के महीना देतै आ कनिया के नेने जेबै, से कहू पहिले। देखियौ, बात की छै कि किछो नहि, हम तऽ पढ़ल लिखल छी, अहाँके बुझले यऽ, ऑफिसमे हिसाब बारी से रजिस्टर मेंटेन करै, कागज पत्तर के काम कागज हेतै। पत्तर के। बुझलियै? 9 बजे जाके छै, 9:30 में पहुँच, मतलब ड्यूटी कऽ के आ 3 बजे तक, 4 बजे तक घर 4 बजे रहबै। तक घर चलि एतै। अहाँके तऽ नहि हैत जे एहन भरि दिन भरि राति ओतै रहतै, से कहू पहिले। कहै छै ऊपरी आमदनी छै। हम जाइ छी कनिया, बुझलियै? हमरा तीन काम चारि छै। दिन रहतै ने। नहि नहि, दोसर ए, रुक जाउ, रुक जाउ। ऊपरी आमदनी जे छै सब मिला के कि कथी के गोल गोल होइ छै रे बौआ? हम कोनो गलत छी? हमरा पर नहि, नहि, भरोसा तब नहि ठीक है। अहाँके? बौआ, हाँ। कथी होइ छै? क्या को कथी करै छी रे? मैं राजी होथिन कि नहि होथिन? कुछो नहि, बस जे बात ले हम इनकार करै छलियै ने, आब हम राजी भऽ गेलियै। कथी ले? यानी हमर बहू जेतै आब नौकरी करै लए। रे, दिमाग सठिया गेलौ रे चकठबा तैने? अहीं कहू। एहिमे दिमाग सठिया के कोन बात है का? अहीं कहू, 10,000 के नौकरी ला लोग दिल्ली बम्बई जाइ छै? उहे ने, 8,000 9,000 पर लोग गैर अरे आ 20 बाप 25 तोहर हजार जे छै से एगो नमक ले तऽ हमरा दोकान जाइए ने दै छै अखन तक, आ एते उमर भऽ गेलै ना तू। चुपचाप रह, हमर बहू है, जेतै नौकरी करै लए। जा, अहाँ जे है नाश्ता उस्ता पैक कऽ लिया, बैग लऽ लिया आ जाउ नौकरी करू। ठीक। आइए से करू नौकरी। बाप रे बाप, हमहूँ अपन बैठ के खेबै, 20,000 25,000 के महीना हेतै, आराम से मुर्गा रोटी खेबै तोड़ि बौआ के। तबियत आर तोहर ठीक छौ? गे, हमरा बोखार नहि लागल है, माथा नहि दुखाय जेना ना हमरा टोहै तऽ छी। वएह लगैया जे शायद बोखार में तू बौआ रहल छी, जे ओकरा कहै छी जे ठीक छै, बढ़िआँ से पैक कऽ लिअ, जाउ। अरे, दिमाग सठिया गेलौ? अपना खानदान में कोई औरत जाइ छै बाहर? तऽ हम निकलै छी, टाइम अखन बचल छै की? जाउ ने, जाउ ने। है, खबरदार। फेर देखी जा आबै दही दही बुढ़बा के। बुढ़बा कथी करतै? आँय? आँय? हमर बहू है, हम पर जेना रखब, जेना मन तेना अरे करब। विश्वास होइ छौ जे ओतऽ जैतै तऽ तुरते जे से कोन छोरा मर्दबा से बात करतै? देखियौ। हाँ, हाँ, ही, हाँ, आ घर में नहि होइ छै। एते लोग सोचतै ने तऽ एते महिला जे पुलिस है, कन महिला प्लेन उड़बै है, महिला ट्रेन उड़ चलबै है, से करबे नहि करती। देखै छी। हमर बेटा से तोरा जे छै से बात करे में नहि तोरा होइ छौ। जे तू जेबही दोसर छोरा मर्दबा के मुंह देखै ले। देखियौ, देखै ए छी। बुढ़िया, जुबान सम्हार के बोल जे कहि देलियौ। बूढ़ भऽ गेल सठियाल जाइ छै, हैं? मने हमर गलत बात भऽ गेलै? गलत बात नहि। बाप के आबत है जे छै। चुपचाप रह। तू नहि गेली कमाय ले तऽ की हमर बहू नहि जेतै कमाय ले? नहि, एकर मतलब बन बाज जाइ छथिन तऽ कोनो बुढ़बे मनसा से भेटा जाइ छथिन। दैया के दैया। आँय? हे जाउ ना अहाँ, हम छी ना। मौगी पागल भऽ गेलै रे, हमर अरे छोरो हम छी भऽ राजी गेलै। तऽ की करतै काज? जाउ अहाँ। भानस कऽ देल छी, खा लेब की? हम खा लेबै। हे, समय से चलि आयब। हाँ, समय से आ सब काम छोड़ देबै। हाँ। एहन नहि छै कि हमहूँ औरत में से नहि छी कि ऑफिस करबै तऽ घर नहि, आब तऽ कुछो नहि करबै, बैठ के खाली दालि भात तरुआ खेबै, कहियो मुर्गा, कहियो अंडा, कहियो मछली खेबै की? नाहिनो बैसत, बैस के दाइ के दाइ। सब कपड़ा लत्ता, भनसा भनसा भात सब किछु कऽ के जबै, आबै तऽ फेर ओतऽ से करबै। हाँ हाँ, जा। ठीक। जा। चाचा कठुआ ठीके नहि भेजलियै। आब बुझी हमर दिन एकदम पलटि गेलै। आब दुख के दिन चलि एलै, आब सुख के दिन चलि एलै गे मैं। हाँ, बहू के भेजली हन आ दोसर छोरा मनसा से बात करे ले। चुप। आ तब सुख भलो। हाँ, तऽ एना घर करे जेबही तऽ रह। टीबीएस खाली सोचैत रह। हमहूँ ने रहम आब एहि घर में, बाप रे बाप। हाँ, तऽ मर जो, जाम चल। कतौ जो। चल जो, जो बुढ़ा बुढ़िया ओनिया खेती में एगो मरैया बान्हि लिए, ओते मरैया में रही है। बाप रे बाप, एकरा सबके खुशी देख लेना चाही। 20-25 हजार के महीना, बाप रे। यौ बौआ यौ। की कहू? सुनू, गेल छलियै हम अहाँके की कहै छै, मंगला अङ्गना। अच्छा। बुझलियै? हाँ हाँ। ओकर कनिया जे ललिया छै से हमरा की कहने छलै जे नौकरी हमरा खोजि देत कतहु से, हमरा बड़ दुख तकलीफ होइए, नैहरेसँ सब चीज दै हैत तऽ करै छी आ मंगला तऽ नहि कमाइ छी से तऽ देखै छियै। बुझलियै? ओकरा कनियाके हम 20 हजारके नौकरी धरबा देलियै हन। ए। बुझलियै? मतलब अहाँ और घी में अथिये डाल देलियै, आगि में घी डाल देलियै हन। कथी आगि में घी डालि देलियै? तऽ बड़ खराब काज केलियै। जमीन जथा बेच कऽ खेतै एक बात तऽ बताओ बड़ तऽ नीक। घंटी काका तेहन है कि उ सुन, ओकरा मालूम है? आब हम केने गेलै, बुढ़बा बुझलकै कि नहि? हम तऽ कहि कऽ चलि एलियै, हम अपना काज है कि ओकरे घर अच्छा में एक बात बैठल बताओ, अपना रहबै आर के गांव घर में हाँ। औरत कोई देखे छियै कि नौकरी करे है, घर से निकले है? यौ, केहन बात कहै छियै? जमाना वाला छोड़ि दियौ अहाँ। आब देखियौ लड़की की नहि कतबो करै छै। जमाना वाला कथी, आँय? जमाना बदलतै औरत तऽ की नहि मतलब करै घर से छै, निकालि देतै, आँय? घर से निकालि देतै, देखै छियै? औरत के घरे में रखे में फायदा है, बुझलियै? घरे आ ओना में जे रखै में अहें फायदा लगेलियै छै। हन नौकरी? हाँ, हमही लगेलियै हन। ए, तब आ तऽ यौ, दशा नहि औरत करत। देखै छियै टीचर छै, औरत फ्लाइट उड़बै छै, लड़की की हाँ, नहि हाँ, करै छै? फ्लाइट। डॉक्टर होइ छै, ओसियर होइ छै, हाँ, इंजीनियर तऽ होइ उ छै, की शहरी नहि करै छै? फैशन है, ई गाँव में शहरी नहीं है, फैशन बुझलियै? छै, हैं? गाँव में तऽ पढ़ल लिखल लोक छै, मूर्ख जकाँ बैठल आ रहतै ककरो घरमे, छोरा नहि? मर्दाना जोरे फंसि जाय, भागि अहाँ जाय तऽ? कहलासँ 9 बजे जेतै आ 4 बजे चलि औतै, एतबे कालमे फँसि जेतै छोरा मर्दाना, जुग मतलब चलि छः-छः गेलै। घंटा, आठ-आठ आ घंटा घरमे रहतै। बैसल बैसल मौगी नहि फँसै छै, हैं? घरमे एहन बैठल बात जे के कहै फँसै छियै, है? हमरा काज अछि। ए। बुझलियै? हम जाइ छी। अहाँ जखन हमरा आबब मिलते घंटी काका तऽ अहींके नाम कहबै, देखियौ ने ये। कनिया। भैया, गोर लगै छियै। आ, खुश रहू। कहाँ चलिए तऽ से सवेर के? ड्यूटी जा रहल छियै। ड्यूटी? हाँ। कोन ड्यूटी? आंगनबाड़ी के सुपरवाइजर के नौकरी हमरे ने भेलैया। ओ, आ दुनू आ बेटा, बाबा बेटा? घरो वाला हमर करिते छथिन काज। कोन जहिया काज जहिया करै? काज लगै छै तहिया तहिया जाइ छथिन। आ मतलब पढ़ल लिखल छलियै तऽ सोचलियै कि काज ककरो भेटै नहि छै, हमरा भेट मतलब- आ टोटल मिला के 20,000 रुपया दरमाहा छी आ ऊपरी सब मिला के से 7-8 हजार रुपया, उ तऽ मतलब कि 25-28 हजार रुपया महीना के चलि औतै। मतलब हमरा सबके तऽ गांव के रूल है हाँ। जे मर्द करते नौकरी ओ। आ लेडीज नहि करे है। आ जखन आब अहाँ पहिले दिन छियै से एहि गांव के ओ। अथी कि जा रहल छी अहाँ नौकरी भैया, करे एगो लए। बात कहथुन आ हाँ। जकर जकर मर्द कोढ़ी माकुर भऽ जेतै, ओकर मौगी भीख मंगतै? तऽ ओकरा तऽ शर्म के बात होतै, चुल्लू पानि में डूबि जाए। वएह ने। हैं? मर्द मरि जेतै ने। हाँ। आ हमर तऽ मर्दो कमाइ छी, हमहूँ कमाइ छी, पढ़ल लिखल छी तऽ कमाइ ओ छी। कमा जाते जे भरि दिन हैं? ताश, झूठो कहल जाइ छै काम अहाँ करला। कहने, अहाँ कहने। आ ओ तऽ ताश ई खेलै कहू ने जे तीस मारऽ लागल, हमरा नौकरी लगलै या 28,000। हमरा कहला चीस मारत, हम तऽ देख के हम हैरान छी। दोसर हैं? के दामन महीना लोग झाँकै बाप छी। रे बा, जुल्म करे है। एगो समय एहन आत कि हमरे ओतऽ कर्जा लाबे आयब। की हो मंगल भैया? की? बाप रे बाप, आब तऽ ऐश ह तोरा जिंदगी में। हाँ? आँय? एक बात बताब, कनिया मनिया घरे में रहे तऽ नीक रहे है, बुझलहक? आ देखलियै हन, सुने में आयल हन कि भौजी गेल हन ऑफिस हाँ तो जेते नौकरी नहीं तऽ करे। की 20-25 हजार के ए। महीना मिलते, ओकरा बैठ के आराम से हम खेबै। मतलब तू नहीं कर लेकिन तोर घर वाली करते? किया नहीं करते? अरे से कमाबे चाहे बहु कमाबे, लेकिन कमेते तऽ कोई घर के आदमी हाँ। एगो। हाँ, किया के नहीं? आँय? आ जहिया पता चलल कि नैन में टका भेले गुटुर गु ए। आ फरार भेला हमर तब- बहु ओहन नहीं है, पतिव्रता नारी है उ। हाँ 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 उ हाँ, हमरा हम सिवा बहुते दोसर के देखने तरफ देखबो छियै। नहीं करे है। एक बेर एनाहिते हम दिल्ली गेल रहियै हाँ। तऽ हमरा पड़ोसे में एगो क्वार्टर लेने रहे, ओनाहिते जाय पढ़े लए, हाँ। मतलब करे लए नौकरी। हाँ। फरार भऽ गेलै। बिहारे के छै। सब एके रंग के लोग थोड़ी रहै है। हाँ हाँ ठीक है, अच्छा बात है, लेकिन ई गांव घर में जे फैशन आनि के तू गलत कर रहल छ। काल्हि होके हमरो कन्या कहत हमहूँ नौकरी करब। गांव घर के हमरो लोग सब पढ़ल किया लिखल ने है। आगे बढ़ रहल है, किया ने डेवलप कर रहल है, तोरे सबके सोच के गंदा सोच के कारण। अपना एते जे बदौलत सोचते ना। तो लोग लड़की एते आगे पढ़ लिख के ना, बढ़े है, ना, एसपी लोग डीएसपी बिहार कलेक्टर जे करे पुलिस है इंस्पेक्टर बने अपना है। बदौलत करे हैं? कि हम कमेबे, हमर घर वाली ए, खेते। आ अरे- घर वाली के कमाए खाए पर मतलब की कहिए हम। घर वाली कमाबे चाहे घर वाला कमाबे, एकटा कमाए वाला रहे के चाही की। हम तऽ कहै छियै तू अपनो कनिया के कहिए के नौकरी पर कोन जाय। तोरे जकाँ छी कि हम अपना कन्या के नौकरी पर। 10,000 रुपैआ। चाचा राम राम। के? हाँ राम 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 राम। की हम बोरा कुशल छियै? हाँ हाँ कुशल छियै। आ ई की देख रहल छी आ सुनि रहल छी? हैं? कथी? अरे पुतोहु के, पुतोहु के लोग घर में राखे है कि बाहर निकाले है? हैं? ए नौकरी, नौकरी देखने जाइ छल, ड्यूटी जाइ छल ने काम करे। हमर पुतोहु? हाँ। हैं? रे, अहाँ सब हम तऽ बूढ़ भेलहुँ तऽ चश्मा लगेने छी। हाँ। आ तू ओते बूढ़ नहीं भेल है, बुझलियै हाँ, ना? हाँ। आँखि में चश्मा लगा, अगर नजर कमजोर भऽ गेलो तऽ आँखि में चश्मा लगा। रे हमर पुतोहु आ नौकरी करऽ जायत। ओ तऽ मतलब हमरा चश्मा लगबे पड़तै आब। हाँ, बुझलियै? देखी, देखियौ। हमर पुतोहु नौकरी के लेल कहै छलै हँ। हाँ। लेकिन जखन हम अपन खानदान के, अपन परिवार के, अपन इज्जत प्रतिष्ठा के बात कहलियै ना, तऽ ओ कहलकै किछु भऽ जेतै बाबूजी, हम अहाँके माथके पगड़ी नहि खसऽ देब, हम नौकरी करऽ नहि जायब। नहि जायब। हाँ। ई भेलै अहाँके बुद्धिजीवी के काज। हाँ। लेकिन हम आब आलू ओना- के- सुनू ना, तऽ आलू के चश्मा हम नहि छियै लगेने कि हम नहि देखलियै रास्ता में जाइत कि दोसर रहै। रे तोरा हम एखनो कहि दै छियौ, देखियौ, गाँव के- हमरे हमरे पुतोहु सन, हाँ, भऽ सकै छै कपड़ा पहिरने होय, ओकरे जकाँ देखऽ सुनऽमे होय, हाँ, लेकिन हमर पुतोहु घरसँ बाहर निकल रे दोसर के कनिया जकाँ छै। गाँव के रूल खराब नहि करियौ। अपना गाँव में रूल छै अहाँके दोसर, जे ककरो बेटी पुतोहु घर से नहि निकले है काज करे लए। अहाँ तऽ बुद्धिजीवी छियै, सुनि ले अहाँ बौआ, तऽ बुझियौ बात के। बड़ इज्जत करै छियौ तोरा। हमहूँ इज्जते इज्जत हाँ, करै छी तऽ तखने ने इज्जत अहाँ करै कहलहुँ ई छियौ बात। तऽ इज्जत के बरकरार राख। आब एहिसँ बेसी यदि किछु बजला हमरा पुतोहु के संबंध में तऽ नीक नहि हेतौ, कहि देलियौ तोरा हम। है आब देख- कथी के कमी रे? अरे नहि है, तें ने अहाँ कहलहुँ, नहि, फेर- हमरा घर में कथी के कमी जे हमर हमर पुतोहु जाय तोगी करै लए? तू अपन बेटी पुतोहु के, हाँ, काल्हि भेजिया हमरो बेटी नौकरी पुतोहु करै लए। कहतै, काल्हि बगल वाला सेहो कहतै। बगल वाला इएह दुआरे ने कहतै। कहलहुँ जे कम से कम जे से अहाँ ई चीज पर ध्यान दियौ। ध्यान दियौ। बुझलियै जे इस तरह के हाँ, बात तऽ नहि जो ने, होय। तू अपना पुतोहु के भेज ना, हैं? तू अपना घर के परिवार के भेज ना। दुनिया में सब ए काकी काकी ए। हाँ यो बौआ। आब नीक लगे है ना? कथी नीक? मतलब घर में आब अहाँ सब बैठ के खाइत होबै, पुतोहु कमा कमा के खियाबैत हैत ने? अहाँ झरकल सनक नहि बात करू, कहै छै जरल पर नमक छिटै लए अहाँ। अरे भाई, में जरल पर नमक छिटै वाला की बात? एक तऽ हमर पुतोहु बेकहल भऽ गेलै हन जे घर से बाहर गेलै ना, ओहि पर अहाँ जे छै से ओ। चुटकी लऽ रहल छी। अहाँ के मर्जी नहि अगर है ने? अहाँ के घर वाली जे छै से बाहर जाइत रहै तऽ हम सब चुटकी लैत रहै तऽ केहन मन लगतै? हमर घर वाली जे ओहि दिन टंगरिए काटि के घर में धऽ देबै, बुझलियै कि नहि? ए। अहाँ आर जकाँ नहि छियै कि पुतोहु के भेजबै कि नौकरी कर अपने खेतै। आ बेटा केहन है? बेटा के बतेली हन हम इएह बात, कह हँ हमर कनिया कमेतै हम बैठ के खेबै बड़ा रुआब से। लेकिन एगो बात सुनू बौआ, हमरा दुनू प्राणी के तऽ जिंदगी कटि गेलै, आब उ दुनू प्राणी जे छै से बाहर भेजै घरवाली के या घर में रखै, ओकरा दुनू के फैसला मैटर छै। कहै छै जब बाल बच्चा जब छोट गो रहै छै ने, गोदी में खेलबै छै तभी तक माय बाप मालिक रहै छै। हाँ, हाँ, हाँ। आ जब बच्चा जे छै से नाबालक से जब बालक बनि जाइ छै तऽ ओकरा जे छै से कोइ नहि नहि नहि, अथी करै छै। माये बाप समझाबे, आ जे पुतोहु जे फरार होत ने ककरो लके तब पता चलत, तब बेटा ढहनेत रहत ओनाहिते। एहन बात अहाँ किया बजै छियै? अहाँ अरे शराब भाई, दै छियै ने? शराब नहि बोले दै के अहाँके छियै। घौरे नहि यऽ। आइ काल्हि के फैशने वएह है, अहाँ की जाने गेलियै? बोरा जे हमरा कहलक हँ, हैं सबके जे छै पता नहि हमरा पुतोहु दिस किया नजर छै। पढ़ल लिखल पुतोहु केलहुँ, सुन्दर पुतोहु केलहुँ, एकर मतलब ई नहि ने छै हैं कि जे मन हेतै से बाजत। कनिया, ए कनिया। की कहै छ? कनिया कतऽ छौ? कनिया गेलै नौकरी करै लए। ठीके हमरा बोरा कहै छल रास्तामे, हैं आ ओकरा हम 1 लाख बेज्जत केलहुँ हँ। रे की दिमाग भऽ गेलौ? हमरा की दिमाग भेलै? हमर दिमाग पहिले खराब छलै, आब हमर दिमाग ठीक भऽ गेलै, बुझलह? 20-25 हजार के महीना देतै ओकरा, बुझलह? आब तऽ देखियौ तुरन्ते झोपड़ी हटि के तऽ कोठा बनि जेतै कर। आ तूहू टेंशन नहि ला, बैठ के दालि रोटी खइहा आराम से, नहि होतै तऽ मुर्गे मंगा देबा, मछलिए मंगा देबा, आराम से बैठ के खइहा, कोइ टेंशन नहि है। रे मौगी जे पढ़ा देलको से पढ़ि लेलही की भेलै? आँय, है मौगी आग लागल कनि चल एलै ड्यूटी पर से हाँ। केहन रहल ड्यूटी ये बड नीक किछो नहि खाली कुर्सी पर बैस के टेबुल पर लिखऽ पड़त बुझियो बुझियो अरे हम तऽ कहै छी हमरो धरा देती तऽ दुनू साहब संग जेती दुनू साहब कमैती आ लेडीजे छलैया समी सलवार वाली से हाँ। फाइल लऽ के अबै छलैया कि मैडम एहि पर साइन कऽ दियौ एहि पर साइन कऽ दियौ बस एतबे काज एतबे काज बुझियो एतबे काज ला एते एते रुपैआ दै छै देखियौ। पढ़ल लिखल छी तहन ने हाँ हमरो जे धरा देती चाहे अपना साथे खानदान के नाक कटि जाय तैसँ नहि मतलब छ बाबू आँय, सब तऽ गोर लगै छै हमरा गोर लगै छ आँय आइ गोर लगै छ आ काल्हि भऽ कऽ जे छै गोर पकड़ि कऽ केना घिचतऽ गेलियै तऽ सब हमरा कहै छै मैडम गुड बाप रे मॉर्निंग गुड बाप। मॉर्निंग हाँ। छलैया सब रे हो तोरा ई सब नहीं देखल जाय है ना तो तू दुनू प्राणी जे है ने बूढ़ा बुढ़िया जा उधरे खेती में मचाना उचाना करके खोपड़ी करके रहिया खाना हमरा सब खाइ छी चैन बाबू? चैन के जिंदगी जिए दा यानी हँसी हम खुशी से सब जिए ला नहीं, चाहै नहीं, छियै। रे नीक गप कहलियौ तऽ हम सब अलग भऽ जाय आँय रे खानदान के नाक कान कटा देला तू सब अरे नाक कान नाक कटा कान देला कटाबे के कोन बात है आरो महिला सब है कि नहीं पोस्ट पर नौकरी करे जाए है कि नहीं है हमरे बहु एकटा दोसर जाए। महिला के तुलना हमरा से हमरा परिवार हमरा खानदान में कथी नहीं भऽ कर रहल छै जहिया से बहू के भेजा लगले हन बाहर एहि नौकरी करे ला तहिया से जैसे घर में कखनो खायल ओन पचै नहि छै हम नहीं पहुंचे तो जो बाहर आबी आँय? सुनू ना जो बाड़ी में बैठ एगो के बात नहीं बुझै छी अखन जे छै से हमरा कालू घेर कऽ आके कहै छै जे बहु अथी पुतोह के भेजलियै हन आ ककरो छोरा मुनसा साथे चलि जाय तऽ लैत रहब पुतोह हमरा कहै छै अलग भऽ आइ जाय हे, ला आइ अलग हमर होय ला बहु- कहै चुप छै रह चुप रह आइ हमर बहु नौकरी करे लगले तऽ कोनो छोरा मर्दावा से फैस जेतै उड़ै जेतै आ जे घर में कोहबर के कनिया रह कोहबर में जे ढील पेट करे तऽ उ बड़ नीक करे बकवास करे चल अपन अपन सोच होइ छै आ, ने चल चल खाना खेलियै खाना खा लै छी। ना बाबू के बताउ खाना खा खेत आब चाने खेतै कथी भूख खाना लागल। खेबै भूख लागल। अरे, अरे। हमरा सबके अलगे कऽ रहल छ तऽ जे मन एना नहि अथी हो लेकिन एगो बात तऽ छै जे सबके तऽ जा रहल छै बेटी पुतोहु सब नौकरी करै लए तऽ ओ सब की गलते काम करै छै आ देखियौ जे कतेक नीक जे छै से कहै छै राति दुना दिन चारि गुना भऽ रहल छै तऽ भऽ सकैए जे अपन पुतोहु अगर नौकरी करै लए जा रहल छै तऽ ओ आगे जे छै से भविष्य उज्जवल भऽ जाय उन्नति करै कथी लए तू सब हमरा दिमाग के जे छै से है ई बात कहि कहि के दिमाग में चोट पहुँचबै छ तऽ ताहि दुआरे कोइ कुछो कहे आब केकरो बात के नहि अथी करैके छै रे मंगला हाँ कहलियौ की बौआ सुन ठीक छै बौआ जहीमे दुनू प्राणी तू खुश रहमे ठीक छै खुश रह ई भेलो ना बात ओही ई में भेलो हम 100 दू- टका के बात तू सब खुशी रहमे तऽ हम बाबू दुनू तो प्राणी टेंशन खुश नहीं रहमे रह आब तोहर बुढ़ापा के जिंदगी बड़ी बढ़िया से कटता कहलियौ हंसी बौआ खुशी की? की जे कनिया जे नौकरी करे लागल हँ से पैसा आर मिलतै कि नहि मिलते नहीं अभी तऽ शुरुए भेलै ने की महीना भेलै? लगतै तब ना नहियो सब तैयार भऽ गेलै बाबुओ तैयार कहलहुँ भऽ गेलै कनिया ठीक हाँ अहाँ चल जे नौकरी करे ला जाइ अब छी तऽ सब कते गोटा पाइ जे है मिलतै मिल के 20,000 हंसी दरमाहा खुशी से छी। खा पियब आराम से रहब की 20,000 दरमाहा छै आ 7-8 हजार ऊपरी आमदनी हाँ यानी कि 20,000 से ऊपर आ 7-8 हजार चल ऊपर यदि तोरा सबके इएह विचार छौ हाँ तऽ जिंदगी तऽ तोरा दुनू प्राणी के जियऽ के छौ हमरा बुढ़वा बुढ़िया के कोन छै आँय? छै। यदि इएह छौ तऽ लेकिन एकटा बात कहबो बौआ हाँ ठीक छै तोहर घरवाली नौकरी कऽ रहल छौ आ तू जे बैस कऽ खेबही हमहूँ धऽ लेबै आँय? तऽ नया नया ज्वाइन करके हमहूँ पीछे पीछे हमहूँ धऽ लेबै ने। धीरे धीरे जब हाँ। एगो सरकारी नौकरी एगो नौकरी वाला भऽ तऽ जाइ घीच छै ने ले है घर ने में सब पकड़ तऽ के धीरे हाँ धीरे सब भऽ पूरा जाइ छै परिवार के इएह ने हमर कहब नजरिया छौ नहि लागे कि हमरा तू नौकरी पुतहु के। कर आ कनिया के जे है से बैसा दही नहि आब ठीक छै दुनू कनिया, प्राणी एगो होतै बात तखन कहै छी सबटा घर के काम काज हम करब ना, हम अपने अहाँ करके जे छै जायब। सवेरे टाइम से चलि जायब नौकरी पर नहीं ना बाबू चल रहिए जब तोरा सबके इएह विचार छौ तऽ हम एहिमे छोड़ की छोड़ कहू विचार खुश छह ना हाँ हाँ चल हाँ बौआ चल, सब आदमी मिलके खाना खाइ छियै जाय एक हमरा साथे। नौकरी भेलै हमरा पुतहु के नौकरी भेलै यौ कते बल्ले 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 बल्ले।